क्रिकेट के 146 साल के इतिहास में पहिल बेर एहन भेल कि खिलाड़ी मैदान में तयल बिना बैट भजने बिना कोनो गेंद के सामना केने आउट भऽ कऽ बाहर चलि गेल। ई बात पहिल बेर भेल। तऽ चलू अपने सबके बताबऽ जा रहल छी कि ई सब केना भेल आ कैला भेल आ केकरा संग में भेल। ई सब विस्तार से जानऽ के लेल वीडियो के संग बनल रहू। तऽ अपने सबके ज्ञाते हैत कि अखन विश्व कप के मैच चलि रहल अइ, जाहिमे कि काल्हि खन यानी कि 6 नवंबर के बांग्लादेश आ श्रीलंका के बीच में मैच छल आ ई मैच दिल्ली के अरुण जेटली स्टेडियम में खेलल जाइ छल आ एहि मैच में श्रीलंका पहिले बल्लेबाजी करऽ के लेल उतरल छल आ भेल ई कि श्रीलंका के खिलाड़ी समर विक्रम के आउट भऽ गेला के बाद मैदान पर खेलऽ के लेल एंजेलो मैथ्यूज आयल, लेकिन ओकरा आबऽ में लगभग 2 मिनट के समय लागि गेल रहे। एहिके बाद रास्ता में अयला के बाद ओकरा पता चलिए कि हमरा हेमलेट के डोरी जे से डैमेज यानी टूटल है। एहि के लेल ओ दोसर हेमलेट के मांग केला आ दोसर हेमलेट मंगौला। एहि बीच में लगभग 3 मिनट से बेसी के समय लागि गेल। एहि बात पर बांग्लादेश के कप्तान साकिब अल हसन टाइम आउट के अपील क देलक आ एम्हर श्रीलंका के खिलाड़ी एम्पायर संग किछु बहस सेहो करय लागल। संगे श्रीलंका के खिलाड़ी बांग्लादेश के कप्तान से इहो अपील केलक कि अपन जे ई टाइम आउट के अपील केने छी सेकरा वापस ल लिअ, लेकिन बांग्लादेश के कप्तान एकरा वापस लै सँ मना क देलक आ क्रिकेट के नियम 40.1.1 के मुताबिक कोनो खिलाड़ी के आउट भऽ गेला के बाद अगिला खिलाड़ी 3 मिनट के अंदर आबि कऽ गेंद खेलबाक चाही आ एहिठाम 3 मिनट सँ अधिक के समय बीत गेल रहए। आखिरकार एम्पायर जे अछि से एकरा आउट घोषित कऽ देलनि, टाइम आउट घोषित कऽ कऽ एकरा बाहर कऽ देलक आ श्रीलंका के खिलाड़ी के बाहर हुअ पड़ल। बिना कोनो गेंद के खेलने, बिना बैट भजने आपस हुअ पड़ल। आ ई घटना क्रिकेट के 146 साल के इतिहास में पहिल बेर भेल। आब एहिसँ ई हेतै कि आबऽ वाला दिन में खिलाड़ी सब सचेत रहत आ जल्दबाजी में मैदान पर आओत। ओना जे कोनो घटना होइए पहिल बेर होइए। आ इहो नियम बनल तऽ बहुत पहिले सँ हैत, मुदा एकर जे से एहि पर कार्यान्वयन पहिल बेर भेल तऽ ई घटना पहिल बेर नजर आयल तऽ सबके नजरमे आयल। आ ओना अहाँ जनिते छी कि विश्व कपमे भारत अखन सबसँ अगाड़ी अइ, आठूमे आठू मैच जीत लेने अइ। उम्मीद करी कि सबटा मैच जीतैत, सेमीफाइनलके जीतैत आ विश्व कप जीत कऽ सेहो अपना नाम करे, एहन हमर शुभकामना अइ। आ संगे अपने सबसे निवेदन अइ कि जे एहि घटना प्रति अपने सबके की विचार अइ से कमेंट कऽ के बतायब। संगे वीडियो जे किछु नीक लागल हुए तऽ आगाँ जरूर बढ़ा देबै शेयर कऽ कऽ। शेयर करऽ में अहाँके कोनो खर्चा नहि लगैया। एनाहिए जे है से विविध प्रकार के वीडियो लऽ कऽ अपने सबके बीच अबिते रहब। अखन के लेल बस एतबे। जय मिथिला, जय हिंद।